प्राचीन कालमे एकटा ब्राह्मण छलाह। ओहि ब्राह्मणके 6टा बेटा छलनि। हुनकर ब्राह्मणी जे रहथिन से रोज खाना बनबथिन आ खाना चूल्हा परछामे एकटा मनियर रहै। ओ मनियर बिल्ली रहै। ओहि बिल्लीमे कऽ रोज ओ माँड़ पसबथिन आ गरमे माँड़ ओहि बिल्लीमे कऽ ओ राखि देथिन। जे ओहि बिल्लीमे छलै नाग नागिनके वास। नाग नागिन तऽ चलि जाइ चराउर करऽके लेल। ओहिमे अंडा पोटा जे दऽ कऽ जाइक सब ओकरा अंडा पोटा मरि जाइ गरम माँड़ पर। सब दिन एतबे काज ओ ब्राह्मणी करथिन। एक दिन ओ सब नागराज सोचलथि जे जहिना ई ब्राह्मणी हमरा निरसंतानी बनेलथि है ओहिना ई ब्राह्मणके हम से निरसंतानी बना देब। ओ मनियर छोड़ि ओ एकटा गामक पश्चिम एकटा बड़क गाछ रहै, ओहि बड़क गाछ पर ओ से नागराज दुनू निवास करऽ लगला। तऽ ब्राह्मणक जेठ बालक जे रहथिन से विवाह कऽ कऽ गेल रहथिन आ भार दौड़ के साथ ओहि घुरि कऽ आबैत रहथिन। कोनो चौर मे एकटा बड़का बड़क गाछ रहै। ततेक जेठ मासक रौद रहै। ओ ब्राह्मणक बालक जे छै से ओहिठाम बैस जे रहला, हुनका कनेक आँखि लागि गेलनि। नाग नागिन तऽ सोचिते रहए, ओ मौका लाभ उठा कऽ ओहि बालक के काटि देलकनि। तऽ बालक तऽ ओतहि मरि गेला। पहिल मरलनि ओही तरहसँ छबो के विवाह दान केलथि। एहन संजोग रहै जे मे जेठे मास ओ विवाह भेलनि आ ओही रौदमे आबि विश्राम करऽ के लेल बैसथिन आ छबो बालक के हुनका से ओ नाग काटि देलकनि। निरसंतानी नागराज ब्राह्मण के बना देलकनि। तकर बाद एकटा आओर बालक सातम ब्राह्मण के भेलनि। पैघ भेलनि। ब्राह्मण सोचलखिन जे आब हम हिनका विवाह नहि करब, हिनका कुमारे राखब। जे नहि विवाह करब नहि ई कतहुसँ भार दौड़ लऽ कऽ औता, नहि एहन मौका एहन हम देखब, हिनका हम कुमारे राखब। ई कुमारे राखैके प्रस्ताव राखि लेलखिन। हुनकर ओ बेटा जे रहनि से बहुत गुणवान सत्यवान रहनि। एक दिन ओ बेटा हुनकर गेल रहथिन तऽ एहि तरहके जेठ मासक रौद रहै। आबैत रहथिन तऽ पैरमे चप्पल जे रहनि साफ जगहमे ओ हाथके लऽ लेथिन आ जाहिठाम देखथिन जे थाल खीच छै ओहिमे ओ पानिमे पहिर लेथिन। जहन एकठाम एगो नदी बहैत रहै, ओहि नदीके ऊपर एकटा बड़क गाछ रहै। ओहिठाम बहुत रास धिया पुता सब हरवाह चरवाह सब खेलाइत रहै। ओ ब्राह्मणक बालक की केलखिन तऽ ओहि पानिमे ओ चप्पल पहिर लेलखिन। चप्पल पहिर कऽ जहन ऊपर भेलखिन तऽ चप्पलके ओ हाथके लऽ लेलखिन। थोड़ेक दूर चललखिन ओ छत्ताके मोड़ि लेलखिन आ एक कनिक चलि कऽ एलखिन, एकटा रहै गाछ, ओहि गाछ तरमे ओ छत्ताके से तानि लेलखिन। तानि लेलखिन तऽ गाछसँ निकालखिन, फेर छत्ता मोड़ि लेलखिन। तऽ ओहिठनका जतेक हरवाह चरवाह रहै सब हिनका देख देख कऽ हिनकर गिला करनि जे सुखायल जगहमे हाथके चप्पल लऽ लै छै आ पानिमे लोक चप्पल खोलि लैए तऽ ई पहिर लै छथिन। आ गाछ लोक रौदमे छत्ता ओढ़ैए आ गाछ तरमे खोलि लैए मोड़ि लैए। ई की करै छथिन तऽ रौदमे मोड़ि लै छथिन आ गाछे तरमे तानि लै छथिन। तहन जहन ओ चरवाह हरवाह सब हिनकर गिला करैत रहनि तऽ ओहीमे एकटा सोमा नामक एकटा धोबिनीके बेटी रहै। ओ तावतमे धोबिनीके बेटी कहलखिन, हे ई सब तू सब एना किया करै जाइ छहु, पागल नहि छथिन? ओ एहि दुआरे पानिमे पहिर लै छथिन चप्पल जे पानिमे डोका घोँघा रोड़ा काँट कुश हेतै तऽ पानिमे तऽ लोक नहि देखै छै, तेँ लऽ कऽ ओ पानिमे चप्पल पहिर लै छथिन। आ जाहिठाम फाँका जगह छै ओहिठाम तऽ कौआ चील लोकके चटक नहि करै छै, तेँ लऽ कऽ ओ मोड़ि लै छथिन। आ गाछ पर तऽ कौआ चटक कौआ चील रहै छै तऽ गाछ पर से कौआ चील चटक कऽ दै छै, तेँ दुआरे ओ गाछक छाँहमे ओ छत्ता ओढ़ि लै छथिन। जाबत ई सोमा धोबिन बजैत रहथिन ओहि तक तहीके बीचमे ओ ओतऽ ब्राह्मणक बालक पहुँच गेलखिन। पहुँच गेलखिन तऽ हुनका बड्ड आश्चर्य लगलनि। कहलखिन जे ई हमरा मोनक बात केना जानि गेल, से ई किछु जरूरी छथिन। तखने मोनमे ई राखि लेलखिन जे हम हिनकासँ विवाह करबे करब। हिनका तऽ रहनि विवाह करऽके नहि, लेकिन ओ मोनमे राखि लेलखिन जे हिनकासँ हम विवाह करब। विवाह करब। घर पर एलखिन तऽ ओ प्रस्ताव रखलखिन, बाप मायके कहलखिन हम विवाह करब। बाप माय हिनका विवाह करऽके लेल नहि होइन, हम विवाह नहि करब। लेकिन सोमा धोबिनसँ एहि बालकके विवाह भेलनि। विवाह जहन भऽ गेलनि तऽ जाहि दिन वट सावित्री व्रत रहै ओही दिन सोमा धोबिनके विवाह कयल गेलनि। विवाह कयल गेलनि तऽ ई बालक जे रहथिन ब्राह्मणक, से ई सभटा वृत्तान्त ई सोमा धोबिनके कहि देने रहथिन जे हमर 6टा भायके एहि तरहसँ मृत्यु भऽ गेल अछि। एहन भेलै जे ओही दिन बिदागरी भऽ कऽ सोमा धोबिन अबैत रहथिन। एलखिन तऽ एलखिन, एकटा बड़क गाछ रहै, ओहि बड़क गाछ तरमे से सब सधवा स्त्री सब बड़के पूजा करैत रहथिन। सोमा धोबिन सेहो अपन सब सामग्री लायल रहथिन। सोमा धोबिन कहलखिन जे यौ हमहूँ पूजा कैये कऽ घर जायब। कहलखिन करू। सोमा धोबिन सबटा लायल रहथिन, सोमा धोबिन पूजा करऽ लगलखिन। फेर देखलथि नाग नागिन जे ई तऽ आबि गेल, एकरो हम डसिए लेब। नागराज जे छै से हुनका बरके डसऽके लेल एलखिन। हिनका तऽ सोमा धोबिनके सब पता रहबे करे। जखने ओ नाग एलखिन डसऽ लए के, सोमा धोबिन नागके पकड़ि कऽ आ बोहनीमे धऽ कऽ आ जान तर दाबि लेलखिन। दाबि जहन लेलखिन तऽ नागके तऽ नागिनके आब ई होबऽ लगलै जे बाप रे हमर तऽ आब नाग मरि जायत। नागिन छटपटाथि। नागिन अन्तमे कहथिन जे हमर बर जहन नहि छोड़थिन ओ, तऽ नागिन कहऽ लगलखिन हमर बर दिअ। से सोमा धोबिन कहऽ लगलखिन हमर मर दिअ। दुनूमे बहुत जिदा जिदी भेलनि। ओ कहथिन हमर बर दिअ, ओ कहथिन हमर मर दिअ। दुनू एही तरहसँ मांग करथिन जे हमर बर दिअ तऽ हमर मर दिअ। जखन बड्ड जिद्द भेलनि तऽ जे छै नागिन जे छै से हुनका 6 भैंसुरके 7 के जीवत काया, 7 के प्राण पलटा देलखिन सोमा धोबिन अपना चतुरैसँ। आ 7 भाइके लऽ कऽ, 7 दियादनीके लऽ कऽ ब्राह्मणक घरमे एलखिन आ ब्राह्मणके से घर बसा देलखिन। तखन जे छै से 7 बेर से पाछामे कहै छै लोक जे मर दिअ बर।